खुले आम आम खुले आम आम आम। अरे दीदी, अरे केना दै छी आम? 20 रुपए किलो। हट, हमरा नाना कोनो 10 टका किलो दै छै। अगर सुन ने, आम लेबो तऽ नाच करे पड़तो तोरा। तनी अब ताली बजा। हमहूँ नाचबो, हमहूँ। तू कोयला बड़ा। आगे हम कर्जा छियै तऽ हमरा तू नहि नाचै लए देबही? ए, देखी, हम तोरा से बढ़िया नाचबो। Ay, dame tu cosita, ah, ah, dame tu cosita, ah. तोहरा बोखार बाटे भीतर। हाँ, हमरा 2 दिन से बोखार लागल छै। तैयो नाचि देलियो। तोहर हमर छी धड़कन, हमर छी धड़कन। आउ आउ, एके बार नाच लियौ। भगवान, एके बेर नाच लियै, दीवानिये भए गेलै। ए गे, चल ने हमरा साथ मेला घूमे। मनाही जाइब देवरू, मानी लो कहनावा। चल ने हमरा साथ, तू टांच मोटरसाइकिल पर लगबे एकदम। फेरू सफरिया पिया। अच्छा, तऽ एना किया? उठे दरदिया पिया। तऽ तू टेंशन के ने लै छी? हम छियौ ने। हम मटिया तेल, हम जे छै ने, हम करुआ तेल से ससारि देबो देह हाथ। खोल के सुन लो ये बबुआ, प्यार मोहब्बत न करना है। देखै छी, फेर नखरा देखबे लगलै। ए, कथी लए नखरा देखबै छी? कनिटा कही तऽ। मम्मी पापा का कहना है, लड़कों के चक्कर में न पड़ना। एकर मतलब तू हमरा संग में मेला घूमे ले जेबी? बांधू रे। हाँ, कही ने। अरे काठमांडू रे। हमरा तू कमजोर बुझाइ छै? हमरो घर अमेरिका में छै, हैं? बाबू तऽ जान बुझाइ नहि छी। हर जहां पूरा फिल्म बाकी बा। हैं? हम फिल्म देखबै? बाबा, जिंदगी में कहियो नहीं देखने छियै। लगता है ये पागल हो गया। तो भैया लोग, ये वीडियो सिर्फ रोस्ट है, सिर्फ एंटरटेनमेंट के लिए, कॉमेडी। और ये वीडियो देख कर कोई भी दिल पर नहीं लियो। ई वीडियो एहि लिए बनायल गेलै है ताकि केकरो दिल पर ठेस नहीं पहुँचे, ताकि वीडियो के सब मजा ले सके। वीडियो अच्छा लगल तो लाइक करो और चैनल पर नया आयल छ तो चैनल के सब्सक्राइब करो और बेल आइकन घंटियो दबा दो, ताकि नया वीडियो आबै से तोरा मोबाइल में कोई नहीं रोकि सकै छ। तो आइ के ब्लॉग यहीं से खत्म करै छियै। अगले नेक्स्ट वीडियो में मिलबा। चलो, बाय।